एक्शन। बाबूजी, गौआ के लोग किया मारलो? की कहूँ पाहुनियौ यापन कथा, की कहूँ पाहुनियौ यापन कथा, बिक गेलै हमर यौ, बिक गेलै हमर यौ जमीन जथा। किया बिक गेल? दूगो भैंसी छलै दूगो बछा, दूगो भैंसी छलै दूगो बछा, गेदाइ सबटा गेदाइ बिक गेल। केना बिकल बतायब हमर बाप ने? के पूरा जमीन जथा बिका गेल, भैंसी बिका गेल। आखिर गौआ के हमर बाप की बिगाड़ने चले, की हारने चले? आँय? गे जे दाइ, एना कुछो नहि मारलकै, छलै। पिटलकै। अपने नहि ओहि रोड कात में जे हौ पाँच कठवा वाला खेती, हाँ। हाँ, वएह में मकई केने छियै का बुझली, तऽ वएह मकई ओगरै छलियै आ से एकटा मौगी आ कऽ ओहिमे बैस कऽ दिशा फिरे लगलै। हम मचान पर से उतरे कहलियै धा धा हे हे धा, बेलतिया मौगी नहि उठलै। बुझल तऽ केहन बेशर्मी छलै नहि मौगी। उठलै। आँय। आ तू तऽ जानिते छह कि हम हरमोठा टाइप के छी का, हम तमसा कऽ गेलियै आ चट दै मौगी के घोघ उघारि देलियै। अरे तें तऽ भाई के हाथ मारि चलियै यौ। बाप रे, ओतने में की कहै छी पाहुन, मौगी जे एते ने हल्ला केलकै जे पूरा गांव के लोक सब लाठी सोटा लऽ कऽ आबि गेलै मकई खेत में आ धऽ कऽ हमरा ओध बाद कऽ देलक। ये देख लियौ पीठी, देख लियौ। बाप रे बाप, सौंसे फोड़ि देलकै सौंसे। देख लियौ। गेदाइ गेदाइ, गंजी फाड़ि के केना मारलक मारने है? कन दू दालि के पीठी फोड़ि देने। ये देख बाप रे बाप, लियौ। सौंसे निखार कऽ देलकै। बाप रे बाप। बाबू, ताहि कारण हमरा पर जे तीन तीन चारि चारि गो केस ठोकि देलक हन। तोरा पर? हाँ, आ 11 मुलुक के पुलिस जे खेंगार रहलै हन हमरा, मकई में झबरा कुत्ता लऽ कऽ जे खोजै है, गाछी में खोजि रहलै हन, आरा में खोजि रहलै हन आ हम भागल फिरै छी, ताहि दुआरे तोरा ओतऽ एलियौ हन। आयो बाबू, कोना चलि एलक हो? आयो, एतऽ तक एगो बात पहुँच कहूँ? की कहै छी? एकरा भगाओ जल्दी। यौ बाबूजी के केना भगा दिया हमर बाप? अपनो सबके फंसा देतो। अरे की हेतै, चोरा के रखबै ना। अरे हम बाबू ओहन काम कैया देलकै, आ भगा देबै तऽ कतऽ नेच जाके रहतै? ई नेच खराब छै तऽ नहि मारि खेतै। छोड़ो ई सब बात छोड़ो, एना करै छियै, बाबूके लऽ चलू हॉस्पिटल। नहि, हम भगा देबै, हम करा नहि एहन हम नहि बुझै छी। नहि नहि, आउ बाबू। हाँ। तोरा तऽ सौंसे समुच्चा देह फूटल है, चल ने हॉस्पिटलमे दवाइ बीरो करा दै छियै। केना दर्द बर्दाश्त केने चाहो? चाहे अखनी हम हॉस्पिटल नहीं जेबौ, अखने हम हॉस्पिटल जायब रास्ता में पुलिस सब घूमैत होते हमरा खोजे ला आ हमरा धो लेतै तऽ तीन छोर के भीतर में ढुका देत, ताहि दुआरे हम नहीं जेबौ बुझले। अगर तोरा दुनू आदमी के जाय के हौ तऽ जो आ हमरा कहियन कि जे बढ़िया जकाँ देख है थकुचि देने जे एहन दबाइ दियौ कि चुट दही खेतै आ हमर बाबू ठीक भऽ जेतै। ठीक बुझले छै बाबू, तऽ तू इएह चौकी पर आराम कर, हम दुनू प्राणी जाइ छी डॉक्टर लग आ हुनका सबटा बात बतेबै आ दबाइ लऽ के आबै छी। की तत्काल पाहुन के कही ने गरम पानी जे है कऽ कऽ हमरा पुनाठ के जे कनि ससारि देत। नहि बाबू, नीमक पैसा धऽ कऽ। कौड़ी तऽ हिनके पास है ना, तऽ ई जेथिन तब ने पैसा देतै। बुझियौ ताहि दुआरे ठीक जाय है, आउ उधर से आयब तऽ हमरा सेक देब, तबे ठीक। आराम करै छी हम। आराम कर, हम एगो मोमो लऽ के अबै एड्रेस। चलू यौ चलू, जल्दी दबाइ दियौ। बेटी है तब ने हमरा बिलमा रहल हन का, नहि तऽ कतऽ हम छुछुअैती, कतऽ हम छुछुअैती। बेटिया बुझै बाप के बात आ बाप बुझै बेटी के बात। पुतखौका सब चाय चोरी के मारि मारलक हमरा, चाय चोरी के मारि मारलक। बाप रे, ई चुतर दुनू दुखाइ है का, दुनू चुतर के लाल कऽ देने है।